टीडब्ल्यूआर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके पाप सँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवन जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबल सँ अपन जीवन सँ जुड़ल बात के अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा के की अछि। कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। तहन एहि बाइबिल अध्ययन कार्यक्रम में हम अहाँक स्वागत कऽ रहलहुँ हेँ। एहि भजन में अर्थात 6 से लऽ कऽ 8 भजनक हम कथा कऽ रहलहुँ हेँ। एहि भजन में भजनकार स्वयं के सब तरहे मूल्यांकन कऽ रहल छथि। ओ अधोगति में ओ अपन प्रभुक संगे ओ जतऽ कतौ रहैत छथि तकरा विषय में, दुष्ट लोगक विषय में जहन ओ हुनका ऊपर आक्रमण करैत छथि, अपन हृदयक दिस सेहो देखैत छथि आ एहि बातक लग ओ पहुँच कऽ अपन प्रभुक हृदय सँ सोर पाड़ैत छथि। उचित तऽ इएह अछि कि हमरो सब जहन एहि भजनक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ तऽ हमरो सब अपन दुश्मनक बिसरा दिएक, हमरो सब अपन दुश्मनक ओतेक स्मरण नहि राखिएक, विशेष स्मरण अपन प्रभुक राखिएक जे कुछ कुछ अन्हारमे आ रातिमे जहन हमरा सब कतौ किछु नहि देखैत छी, कतौसँ किछु नहि आबैत अछि, तहन ओहि कालमे अपन प्रभुक संगे रहिएक। अर्थात संगीत के एहि दिशामे आबि कऽ स्वयंके समर्पित कऽ दिएक, जाहिसँ हमरा सब प्रभुसँ पूर्ण रूपेण परिचित भऽ कऽ आ हुनके संगे रहि कऽ अपन जिंदगीके प्रभुक हाथमे दऽ दियनि। यैह बात एहिठाम एहि भजनमे हमरा लोकनि सीखैत छी। भजन 6 कराह और पापसँ मन फिरेबाक भजन अछि। ध्यान दियौक, भजन 6 कराह और पापसँ मन फिरेबाक वचन अछि। ई भजन प्रभुक अनुग्रहक लेल, हुनक बाट जोहैक लेल हमरा सब गोटेक मनक तैयार करैत अछि। हे प्रभु, अहाँ हमरा अपन क्रोधसँ नहि डाँटू और नहि झुंझलाहटसँ हमरा ताड़ना दिअ। हे प्रभु, हमरा ऊपर अनुग्रह करू, किएक तऽ हम कुम्हला गेलहुँ हेँ। हे प्रभु, हमरा चंगा करू, किएक तऽ हमर हाड़मे बेचैनी अछि। हमर प्राण सेहो बड्ड खेदित अछि। हे प्रभु, अहाँ कतेक काल धरि घुरि आउ? हे प्रभु, और हमर प्राणक बचाउ। हमर प्रभु, अपन करुणाक साथ अपन करुणाक निमित्त हमर उद्धार करू। एहि बातक अहाँ एहिठाम अर्थात 6 भजना के 1 पद सँ लऽ कऽ 4 पद में देखैत छी। भजनकार एहिठाम अपन बातक अपन आवश्यकताक देखैत छथि। जहन ओ कढ़ाबैत छथि तहन ओ कहैत छथि कि एक बड़का अद्भुत सोर हुनका लगमे छनि, अर्थात ओ सोर थिक पापक सोर जे हुनका मोनमे छनि। ओ कहैत छथि कि हे प्रभु, हम कढ़ाबैत छी किएक तऽ हमरा मोनमे पाप अछि, तकरा अहाँ दूर कऽ दियौक। दोसर शब्दमे हुनक मोन पापक स्वीकार करैत अछि। जब तक हमरा सब बा जाबे धरि हमरा सब पापक स्वीकार नहि करबेक, तकरा मानबे नहि, तऽ कोनाक प्रभु हमरा सबके माफ करताह। ई बात तऽ बड स्पष्ट अछि कि पाप तऽ अहाँसँ भऽ गेल, मुदा तकरा मानि कऽ आ तकरा छोड़ऽ सेहो पड़तै। जँ अहाँ मानि कऽ नहि छोड़बेक तऽ परमेश्वरसँ कहियो माफीक आशा अहाँ नहि राखि सकलहुँ हेँ, किएक तऽ मृत्युक बाद अहाँक स्मरण नहि होइत। अधलोकमे के अहाँक धन्यवाद करताह? हम कहराबैत कहराबैत थाकि गेलहुँ हेँ। हम अपन खटिया पर भोरसँ एहिठाम बैसल छी। हर एक रातिमे हमर बिछौना भींग जाइत अछि। हमर आँखि शोकसँ भरल जा रहल अछि। हमर सब सताबऽवलाक कारणे ओ अछि, अन्हार भऽ गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि भजनकार प्रभुसँ कहैत छथि कि किएक तऽ जहन हम मृत्युमे चलि जायब, जहन हम मरि जायब तऽ हम कोना कऽ अहाँके अधलोकमे स्मरण कऽ पायब। तैँ ओ कहैत छथि कि हे प्रभु, एहि जिनगीमे हमरा अवसर दिअ जाहिसँ प्रभु हम अहाँके स्तुति, अहाँके बड़ाई, अहाँके प्रशंसा कऽ पाबी। हमर विचारमे एहिठाम हमरा सभक लग सेहो इएह बात दाऊद एहि तस्वीरक खींचैत छथि कि हमरा सब एहि जिनगीमे जे जिनगी अखन भेटल अछि एहि जिनगीमे प्रभुके स्मरण कऽ सकैत छी। मरलाक बाद जहन हमरा सब अधलोकमे लटकल रहब तऽ ओहि कालमे हमरा सब प्रभुके अर्थात इसराइलके परमेश्वरक बखान नहि कऽ सकैत छी आर प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण नहि कऽ सकैत छी। एहिठाम तस्वीर बड स्पष्ट भऽ जाइ छै। अहाँ आओर हम बा कतेक नीक एहि बातक सोचैत छथि हमरा तऽ मालूम नहि, लेकिन हमरामे से बहुत केओ एहि बातक नीक रीतिसँ सोचैत छथि, हुनका लेल बड आनन्दक गप छनि, किएक तऽ हुनक अनुग्रहके कारणे हमरा सब एहि अनुग्रहक युगमे प्रभुके दिस ताकैत छी आ हुनक बातक पाबैत छी। यशायाक पोथी तकर 52 अध्याय आ तकर 14 पद प्रभु यीशु मसीहके विषयमे कहैत अछि, जेना बहुत लोग हुनका देख कऽ चकित भेलाह, किएक तऽ हुनक रूप एहन बिगड़ि गेल रहनि जे ओ मनुखक जकाँ नहि लागैत रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यशाया अपन पोथीमे परमेश्वरके पुतक दुःखक विषयमे बता रहल छथि कि हमरा सभक पापक कारणे मसीहके जे देही रहनि, जाहि देहीके लऽ कऽ ओ एहिठाम एहि संसारमे उपस्थित भेलाह वा भेल छलाह, ओहि देहीके सुन्दरता खत्म भऽ गेल रहनि आओर हुनक सुन्दरता आदमीक जकाँ नहि रहि गेल रहैक। यशायाक पोथी तकर 52 अध्याय आ तकर 14 पद एहि बातक अभिव्यक्ति बड स्पष्टताक साथ करैत अछि। अहाँ देखियौ कि यशायाक पोथी ओहि कालमे लिखल गेल रहैक जाहि कालमे प्रभु यीशु मसीहके देह धारण नहि भेल रहनि, अर्थात हुनक जन्म नहि भेल रहनि। ई कतेक नीक बात अछि जे हमरा सभक लगे प्रभु यीशु मसीह छथि, हुनका जकाँ ओतेक नीक उद्धारकर्ता छथि, विद्यमान छथि सैद घड़ी हमरा लगेमे, एहिके बादो हमरा लोकनि अनर्थ कऽ रहल छी, हुनका स्वीकार नहि कऽ रहल छियनि। हे सब अनर्थ करऽवला, हमरा लगसँ दूर भऽ जाउ, किएक तऽ प्रभु हमर एहि स्वरके सुनि रहल छथि। भजनकार एहिठाम कहैत छथिन कि हे अनर्थकारी सब वा अनर्थ करऽवला लोकसब हमरा लगसँ दूर भऽ जाउ, किएक तऽ प्रभु हमर कानैके स्वरके सुनि नेने छथि, अर्थात जे हम कानि रहलहुँ हेँ तकरा हमर प्रभु सुनैत छथि। एहिठाम प्रार्थनाक उत्तर बड नीक रीतिसँ परमेश्वर दऽ रहल छथिन, जकरा विषयमे हमरा लोकनि आगाँ देखबैक। एहिठाम प्रार्थनाक इएह उत्तर छनि, प्रभु हमर गिड़गिड़ाहटक सुनने छथि आओर प्रभु हमर प्रार्थनाक ग्रहण सेहो करताह। एहिठाम दाऊदक पूर्ण विश्वास छनि, भजनकारक पूर्ण विश्वास छनि कि प्रभु हमर प्रार्थनाक जरूर सुनताह। इब्रानियों पोथी तकर 5 अध्याय आ तकर 7 पद हमरा सभक यीशुके विषयमे देखाबैत अछि जे हुनक देही धारणक कालमे जाहि बातक बखान भेल रहैक ओहि बातक अहूठाम भजनकार ओही रीतिसँ कहैत छथिन। इब्रानियों पोथी जँ अहाँके लग अछि पवित्र पोथी बाइबिल तऽ हमरा संगे देखियौ 5 अध्यायके 7 पद। ओ अपन देहीमे रहबाक कालमे ऊँच शोरसँ शोर पाड़ि पाड़ि कऽ और नोर बहा बहा कऽ हुनका जे हुनक मृत्युसँ बचा सकैत रहथि प्रार्थना और विनती कयलथि और भक्तिके कारणे हुनक सुनल गेलनि। ध्यान दियौक कि प्रार्थना और विनती कयलथि और हुनक भक्तिके कारणे हुनक सुनल गेलनि। जँ अहाँके भक्तिपूर्ण जिनगी रहत, जँ अहाँके हृदय साफ रहत, तहने अहाँके प्रार्थना प्रभु सुनताह, अन्यथा नहि सुनता। एहि प्रकारक विश्वासके आवश्यकता आजुक युगमे अछि। बहुत लोकक ओ बाट अर्थात बहुत लोकक जे कराह छनि से प्रभु दूर करबाक लेल एखनो तैयार छथि। एहि भजनक ऊपर केओ अपन मंतव्य दैत छथि जे समस्त धरतीके न्याय कयल जेतैक जे उचित लागैत अछि। ध्यान देब जे दाऊदक मोन रहनि कि सम्मुख जे प्रभु छथि हुनक सन्मुखमे आबि कऽ ओहन कोनो बात नहि थिक जकरासँ अहाँ प्रभुके आकर्षित कऽ सकलहुँ हेँ। मात्र एकेटा बात यह अछि कि जँ अहाँ पवित्रताके साथ स्वयंके शोभायमान कऽ लेलहुँ हेँ तहन अहाँके पवित्रता अहाँके यीशुके लग आनि कऽ ठाढ़ कऽ देता। ई दाऊदक कराह अछि, ई अहूँके कराह बनि कऽ रहैक तऽ कतेक नीक होइत। एहिठाम ईश्वरवादी लोक एहन लोकक दिस इशारा कयल गेल छैक जे केओ ईश्वरवादी छथि, जे ईश्वरक शक्तिक ऊपर विश्वास करैत छथि, जे ईश्वरीय सत्ताके मानैत छथि, जे यीशुके अपन हृदयमे ग्रहण कयने छथि, हुनका लेल ई बात बड आनन्दक छनि। मुदा जे केओ हुनका नहि मानैत छथि हुनका लेल ई बात आनन्दक नहि छनि। हे हमर प्रभु परमेश्वर, हमर भरोसा अहाँक ऊपर अछि। एहिठाम देखियौ 1 आ 2 पदमे भजन भेल 7। हे हमर प्रभु परमेश्वर, हमर भरोसा अहाँक ऊपर अछि। समस्त पाछाँ करऽवलासँ हमरा अहाँ बचाउ आ हमरा छुटकारा दिअ। एना नहि भऽ जाय के जे ओ हमरा सिंहक जकाँ फाड़ि कऽ टुकड़ा टुकड़ा कऽ देक आर केओ हमरा छोड़ाबऽवला नहि भेटिक वा केओ छोड़ाबऽवला नहि बचल रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि हमरा लोकनि पाप तऽ करै छी, मुदा रूपान्तरित भऽ कऽ ओहि पापक समाहित समागमके हमरा लोकनि देखऽ नहि चाहैत छी। पाप तऽ करैमे हमरा लोकनि बड आगाँ रहै छी, मुदा तकर पाप भोगबाक कालमे हमरा सबके खूब तकलीफ होइए। एक दोसर रूपान्तरमे एहि तरह बताओल गेल अछि जे यहोवा पर हमर भरोसा अछि, वएह हमर परमेश्वर छथि आ हुनका छोड़ि कऽ हमरा केओ नहि बचा सकैत छथि, तैँ हे प्रभु हमरा क्षमा करू। एहिठाम अहाँ देखैत छी कि सिंहक जकाँ फाड़ि फाड़ि कऽ ओ हमरा टुकड़ा टुकड़ा कऽ देतै। दाऊद एहिठाम कहैत छथि, ओ अपन कमजोरीके अपन प्रभुसँ बता रहल छथि। सिंहक गर्जन एहिठाम पापके महान शक्तिके विषयमे बतायल गेल अछि। पापक अहाँ अतेक कमजोर शक्तिशाली नहि बुझियौक। पापोक लग बहुत शक्ति छनि जे मनुख जातिके अनेरे अपना दिस आकर्षित कऽ कऽ हुनका झुका दैत छनि, हुनका खसा दैत छनि आ हुनक जिनगीके अपवित्र कऽ दैत अछि। हे हमर प्रभु परमेश्वर, अहाँ जँ हम ई कयने होइब, अहाँ जँ हमर हाथ कुटिलताक काजक मेल होइक, अहाँ जँ अपन मेल राखयवलासँ भलाइक बदला बुराइ कयने होइब, अर्थात अकारणे जँ अहाँ अपन बैरीके नहि बचौने होबिक या नहि छोड़ने होबिक। एहि तरहक बात एहिठाम भजनकार साहब कहैत छथिन कि हमरा सभक एहि संसारमे रहैत कालमे बहुत बेर बहुत तरहक बात भोगऽ पड़त अछि। आब जे अहाँ किछु कयने छी पाप, तऽ तकर भोगनाइ तऽ अहाँके तऽ भोगैए पड़त, अर्थात तकर भोगिया अहाँ जरूर भोगब, एहिमे कोनो शक नहि थिक। सम्पूर्ण रूपे सत्यापित गप इएह भेल कि संसारक झकझकौआके देख कऽ जहन अहाँ ओतऽ गेल छलहुँ, ओहिमे फसल छलहुँ, तऽ तकर जरूर न्याय अहाँके सङ्गे हैत, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। जाहि बातक नहि तऽ ओ बुझि सकैत छथि आ नहि हम बुझि सकैत छी, किएक तऽ ओ बड अखन खूब व्यस्त छथि ओ काज करऽमे, जाहि बातमे हुनका खूब मोन लागैत छनि। भजनकार एहिठाम कहैत छथिन कि हे प्रभु, हमर मनक अहाँ साफ कऽ दिअ। हे प्रभु, हमर मनक ओहि प्रभागके जतऽ कार कार अछि तकरा अपन पवित्र लहूसँ, पवित्र शोणितसँ पवित्र कऽ दिअ। हे प्रभु, हमरा रातिमे वा दिनमे सैद घड़ी रक्षा रखवाली करियौक। तहन अहाँ एहि भजनक एहि तरह देख सकैत छी कि हे प्रभु, क्रोध कऽ कऽ जागू, हमर क्रोधसँ भरल सताबैवलाके विरुद्धमे अहाँ ठाढ़ भऽ जाउ। हमरा लेल जागू, हमरा लेल जागू, अहाँ तऽ न्यायक आज्ञा दऽ चुकलहुँ हेँ। एहिठाम भजनकार साहब कहैत छथि कि हे प्रभु, हमरा लेल अहाँ जागि जाउ, किएक तऽ जे केओ हमरा विरुद्धमे ठाढ़ छथि क्रोधसँ भरल छथि। जँ अहाँ नहि जागबै तऽ जँ अहाँ ठाढ़ नहि होयबेक तऽ हम ई बात कहियो अपन जिनगीमे नहि कऽ सकलहुँ हेँ। ओ प्रभुके शोर पाड़ैत छथि जे हुनका बचाबनि। हमरो सभक अपन प्रभुके शोर पाड़बाक अछि जो आबि कऽ ओ हमरा बचाबथि। परमेश्वर धर्मी और न्यायी छथि, एहिमे कोनो दू मत नहि। भजनकार साहब एहिठाम 11 पदमे कहैत छथि, भजन बिल 7, परमेश्वर धर्मी और न्यायी छथि, मुदा एहन परमेश्वर छथि जे रोज क्रोध करैत छथि। आ जाहि कालमे हम लिख रहलहुँ हेँ, हमरा सब एकटा नव नैतिकताक कालमे आबि गेल छी। एहि कालमे बहुत लोग अपना आपके स्वयंके ततेक बुद्धियार बुझैत छथि, ओ ई बुझताह जे हम खूब पढ़ल लिखल लोक छी आ एहि संसारक ज्ञान, पवित्र पोथीके ज्ञान आजुके परावाचीमे अर्थात आजुके पर्याय युगमे कोनो एहि बातक जरूरत नहि थिक। अर्थात ई बात मात्र एकटा मानसिक संतुलनके अशान्तिके दियवला थिक। एहि तरहक विचार राखयवला मनुख उचित नहि छथि। हम हुनका कहबनि, हुनकासँ कॉल जोड़बनि कि अहाँ ई नहि करियौ, किएक तऽ ई नैतिक बात नहि भेल, किएक तऽ एहिसँ जे बात अहाँके जिन्दगीमे आबयवला अछि ओ अहाँके जिन्दगीमे नहि आयत। हम प्रभुके धर्मक अनुसार हुनका धन्यवाद करबनि और परम प्रधान प्रभुके नामक कीर्तन गायब। एहिठाम भजनकार साहब कहैत छथि कि अब जे किछु हुए हम तऽ प्रभुके अपन परम प्रधानके भजन गायब, कीर्तन गायब, एहिसँ हमरा केओ नहि रोकि सकैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनक निष्ठा अपन प्रभुमे कतेक पैघ आ कतेक उचित छनि। हमर मित्रवर, परमेश्वर पाप और दुष्टताक संगे न्याय करताह। अंततोगत्वा हुनका ओ अपन विशाल ब्रह्माण्डसँ अलग कऽ देतनि। यैह अछि प्रभुक अद्भुत काज। एहिठाम जे संवेदनशील बात अछि ओ ए छिक कि समदिया भजन गाबि रहल छथि, आबि रहल छथि, प्रभु यीशु मसीह अबैया छथि। भजन 8 3 बेर नवा नियममे बतायल गेल ओहि युक्तिके दिस इशारा करैत अछि। अर्थात भजन 8 विषयमे 3 बेर नवा नियमक पोथीमे बतायल गेल अछि। ओतऽ 21 अध्यायमे अहाँ देख सकैत छी, ओतऽ बतायल गेल अछि जे यरूशलेममे कोना कऽ प्रवेश ओ कयलथि। मन्दिरमे धियापुता ओतऽ जाकऽ बाजलखिन, दाऊदक पुतक नामसँ होसन्ना। अहाँके जँ स्मरण होइत तऽ अहाँ स्मरण करियौ मत्तीक रचल सुसमाचार तकर 21 अध्याय और तकर 9 पद। मुख्य पुरोहित और संगीतकार सब सेहो एहि बातक गाबैत छथि कि परमेश्वर महान छथि। हुनक महान वृतांत एहि बातक एहिठाम देखैमे आबि रहल छथि जे भीड़ आगाँ आगाँ जाइत रहैक आ जतेक लोक पाछाँ पाछाँ जाइत रहैत ओ सब शोर पाड़ि पाड़ि कऽ बाजैत रहैत, दाऊदक वंशक होसन्ना। धन्य ओ छथि जे प्रभुक नामसँ आबैत छथि, सरंगमे होसन्ना। मत्तीक रचल सुसमाचार तकर 21 अध्याय आ तकर 9 पद। तऽ ई छल पहिल ओ बात जे नवा नियममे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी, जाहि बातक एहिठाम 8 भजनमे बतायल गेल अछि। परमेश्वरक सब किछु हुनका पैरक अधीनमे छनि। अर्थात जँ अहाँ प्रभुके मानैत छी तऽ सब किछु परमेश्वर अहाँके पैरक अधीनमे कऽ सकैत छथि। जहन ओ कहैत छथि जे सब किछु हुनका अधीनमे कयल गेल गेलनि, अर्थात कयल देवल गेलनि, मुदा ई प्रत्यक्ष अछि जे सब किछु हुनका अधीनमे कयल गेल रहनि। ओ एहि बातसँ, एहि तथासँ ओ तथापित भऽ गेल छलाह, अर्थात प्रतिष्ठित भऽ गेल छलाह। हमर प्रभु परमेश्वर जे तथापित छथि, अर्थात हुनकासँ बढ़ि कऽ आर केओ सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ नहि भऽ सकैत छथि। आ तहन अहाँ अपन कथाके बता कऽ एहि रीतिसँ बाजि सकलहुँ हेँ। भजनकार एहिठाम कहैत छथिन कि पहिल पद भविष्यवाणीके दिस इशारा करैत अछि। ई एकटा बड्ड कटिबद्धतासँ देखाइ पड़ैत अछि। एकटा समदियाक भजन अछि जाहिमे हमरा सब परमेश्वरक लोकक देखैत छी आ एहि भजनमे प्रभु यीशु मसीहक महान मानवताके सेहो बतायल गेल अछि। ई हुनक सन्मुखमे अर्थात प्रभु यीशु मसीहक सन्मुखमे महान विजयी बातक बताबैत अछि। भजन 2 प्रभु यीशु मसीह के पुनरुत्थान और परमेश्वरक प्रतिपक्ष में मनुख जाति के उत्पातक विषय में बतायल गेल अछि। एना तऽ सम्पूर्ण धरती पर मनुखक द्वारा परमेश्वरक नामक बड़ाई के आवश्यकता अछि, मुदा भजन 8 आर तकरा बाद भजन 81 आ 82 मनुखक संगति के कारण एहिठाम समर्पित कयल गेल एकटा भजन थिक। मुख्य संगीतकार एहि बातक बड नीक रीतिसँ अपन यंत्रसँ अर्थात वाद्य यंत्रसँ बजा बजा कऽ प्रभुक महिमा करैत छथि। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा लोकनि देखैत छी। यशायाक पोथी तकर 63 अध्याय आ तकर 3 पदमे सेहो एहि बातक एहि तरहक विषयक ऊपर चर्चा कयल गेल अछि जे बड प्रभावकारी अछि। एहिठाम एहि बातक बतायल गेल अछि जे भजन 19 परमेश्वरक हस्तकलाक बखान करैत अछि, मुदा एहिठाम भजन 8 मे हमरा लोकनि देखै छी जे सूरुजक विषयमे किछु बाजल गेल छै। अर्थात ई भजन गिनतीक रागक ऊपर बतायल गेल अछि। अर्थात ओहि कालमे गित्तीक राग नामक एकटा राग छलैक, तहन ओहिके आधार पर एहि भजनके ओतऽ समागम कयल गेल छैक, अर्थात बनावल गेल छैक। जँ अहाँ संगीतसँ खूब रुचि राखै छी, जँ कनिको रुचि राखै छी, तऽ अहाँ बुझैत होबेक कि रागक कतेक महत्व संगीतकारक लेल होइत छनि, किएक तऽ रागक बिनु केओ खूब नीक संगीतक रचना नहि कऽ सकैत छथि। तहन बतायल जा सकै छै कि दाऊदोके हृदयमे परमेश्वर महान रागक वृत्तिके समाहित कऽ देने रहनि। हे प्रभु, हमर प्रभु, अहाँक नाम समस्त धरती पर कतेक प्रतापमयी अछि। अहाँ अपन भय पर आ स्वर्ग पर देखलहुँ हेँ। अहाँ अपन बैरीके कारण धियापुता आर दूध पीबाक द्वारा समर्थक नव देलहुँ हेँ, जाहिसँ अहाँ शत्रु के पलटा लिअ वाला भऽ जइएक। एहि बातक एहिठाम अहाँ देखैत छी भजनक पोथी तकर 8 भजन तकर 1 आर 2 पदमे। परमेश्वर एहि पदक बड सत्यापित कऽ दैत छथि जहन ओ बाजैत छथि धरतीक ऊपर, अर्थात सम्पूर्ण धरतीक ऊपर कतौ जे केओ रहैत छथि ओ हमरा बिनु एहिठाम खूब नीक रीतिसँ शान्तिके साथ अपन जिनगीके बसर नहि कऽ सकैत छथि। प्रभु चाहैत छथि जे अहाँक मोन बदलैक आर अहाँ एकटा नेन्हाक जकाँ अपन प्रभुक लग आउ। एक बेर और ध्यान दियौ कि परमेश्वर चाहैत छथि, यीशु मसीह चाहैत छथि जे अहाँक मोन बदलैक आर अहाँ एकटा नीक नेन्हाक जकाँ अपन प्रभुक लग आउ। मत्तीक रचल सुसमाचार तकर 18 अध्याय आ तकर 3 पद एहि तरह कहैत अछि। तहन यीशु कहलनि, हम अहाँसँ बड सत बाजैत छी, अहाँ जँ एहि बातक एहि तरह नहि बुझबैक, जाबे धरि अहाँक मोन एकटा नेन्हाक जकाँ नहि बनत, अहाँ कहियो स्वर्ग राजमे प्रवेश नहि पायब। जँ अहाँक लग मत्तीक रचल सुसमाचार अछि, अर्थात पवित्र पोथी बाइबिल अछि, तऽ अहाँ देखियौ मत्तीक रचल सुसमाचार तकर 18 अध्याय आ तकर 3 पद। दाऊदक वंशक होसन्ना मत्तीक रचल सुसमाचार तकर 21 अध्याय 15 पदमे सेहो अहाँ देखैत छी जे ओहि गंभीर बातक बताबैत अछि। मुदा जहन महायाचक आर शास्त्री लोकनि एहि अद्भुत काजक जारी अर्थात यीशुक कयलथि और धियापुताक मंदिर में दाऊदक वंशक होसन्ना शोर करैत देखाबैत छथि, तहन नाराज ओ भऽ गेलाह। ओ यीशुसँ कहलनि, अहाँके सुनि लेलहुँ हँ जे सब केओ की बाजि रहल छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी मत्तीक रचल सुसमाचार तकर 21 अध्याय तकर 15 पदमे। अर्थात जाबे धरि ओ आबैत छथि हमरा सभक की करबाक छनि, के तऽ प्रभु यीशु मसीह। ध्यान दियौक, अर्थात जाबे धरि ओ आबैत छथि हमरा सभक की काज करबाक अछि, अर्थात हुनक बाट हर परिस्थितिमे हमरा सभक जोहबाक अछि। अर्थात एक नेन्हाक जकाँ खूब नीक बनि कऽ प्रभुक सन्मुखमे अयबाक अछि। हुनक राजक बढ़ेबाक हेतु हमरा सभक काज करबाक अछि। बहुत लोक जहन ज्ञानक कमी हुनका लग रहैत छनि, अर्थात प्रभु ज्ञानक कमी, तहन एहि बातों कने अन्यथामे लऽ लैत छथि। एहि पदमे हमरा सब प्रभु यीशु मसीहके एक सृष्टिकर्ताक रूपमे देखैत छी। किनका रूपमे? एकटा सृष्टिकर्ताक रूपमे हुनका देखैत छियनि आर अहाँके हुनक संगे एकटा रिश्ताके खूब नीक जकाँ बनाबैत सेहो देखैत छी। जहन हम सरंगके जे अहाँके हाथक काज अछि और एहिठाम चनरमाके आ तारागणक जे अहाँ नियुक्त कयने छी देखैत छी। भजनकार एहिठाम 3 पदमे कहैत छथि, भजन भेल 8। देखियौ एक बेर आर, जहन हम सरंगके जे अहाँके हाथक अछि, अर्थात अहाँके हाथक काज अछि, और चनरमाके आ तारागणक जे अहाँके नियुक्त कयने छी तकरा देखैत छी। एहिठाम भजनकार प्रभुक रचनाक विषयमे बखान कऽ रहल छथि, अर्थात परमेश्वर एहि सबटा बातक रचनाकार छथि, अर्थात बनौनिहार छथि। स्थान कतोक रहैक हमरा लोकके नहि जानैत छी कि सरंगक दूरी कतेक छनि आ सरंग कतेक पैघ अछि, अखन धरि केओ नहि नाप सकने छथि। मुदा हमर विश्वास अइ जे कहियो ई काज मनुख जाति करि सेहो नहि सकैत छथि। मुदा एहि भौतिक कालमे, जाहि कालमे हमरा लोकनि एहिठाम छी, हमरा सभक बड्ड सावधान रहबाक जरूरत अछि जे एहन काज नहि करियैक। यशायाक पोथी तकर 53 अध्याय तकर 1 पद एहि बातक प्रभुक महिमाक बतेबाक लेल प्रकाशन दऽ रहल अछि। तहन अब अहूँक ऊपर यैह अछि जे अहाँ परमेश्वरक महिमामे एहि बातक कतेक नीक रीतिसँ देखैत छी। तहन मनुख की छथि जे अहाँ हुनक स्मरण करू, आ आदमी की अछि जे अहाँ हुनक सुधि लेब? बहुत लोग एखनो छथि बा ओ संसारमे एखनो हमरा लोकनि देखैत छी जे छथि जे असमंजसमे पड़ि कऽ प्रभुके बिसरा दैत छथि। हम आजुक दिन यैह कहब कि असमंजसमे पड़ि कऽ अहाँ प्रभुके नहि बिसरौं। आब हमरा विदा सेहो दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ गेल अछि। हमरा एहिठाम जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।